हम जखन ककरोसँ फोन पर गप करब तऽ ओहि बीचमे हमर बरके फोन एबे करत। ई सीता श्राप छै, एक दिन जे नहि करब तऽ ओहो नहि करतथि। जहाँ की केलहुँ कि बीचमे चटसँ हुनकर फोन आबि गेल। बुझले रहैया, हम कहि देने रहै छी बहिन सबके जे हम काटि देबो, हुनकर फोन एतौ तऽ दिन छियै जे हम नहि उठेबै, अहीं सब कहू। आ ओ की करतै तऽ एकटा घंटी हेतै काटि देता। हम जे सोचबै जे बहिनके होल्ड पर राखि दै छियै, हुनकासँ 2 मिनट बात कऽ लै छियै, नहि ओ मौका नहि, किया तऽ तहन तऽ ताना नहि ने मारल हेतै। एकटा घंटी भेलै बन्द भऽ गेलै, फेर धिया पुता पर कॉल गेलै, माय कतऽ लागल छौ गे, कनि फोन दही तऽ। तखन फोन लऽ कऽ आयत, हम तऽ ओतहि देखबै तऽ बुझि जेबै। तहन जे लेबै तऽ जे काज रहतनि, दोकान दौरी कथी लए, गुड़ कते लेबै, तिल कते लेबै, मुरही कते लेबै, एहि सब लए कोनो पैसा कौड़ीके विचार विमर्श नहि नहि नहि, ओहि काल हमसब बकलेल छियै। चलू हटाउ। तऽ पूछि लेथिन, आ पुछलाके बाद जे अहाँके घर पर एथिन तऽ हुनकर मुँह रहै छै देखैवला, जे हम कोन सोन सुति छीन लेलियै हन। कहतथि, एँ अहाँसँ कखनो फोन पर बात भऽ जाय से मजाल छियै, हरदम लगले रहै छी। सहि लै छी जे दुनू गोटाके तमसेनाइ ठीक बात नहि होइ छै, फेर तऽ हमहूँ कखनो बदला लेबे करै छी। तऽ अगर कहियो नहियो बजता तऽ अहाँ मुँहे देख कऽ बुझि जेबै, बाप रे बाप जे की हरण कऽ लेलियै ये। हम सोचलहुँ जे हमरे टा संगे होइया कि अहूँ सब संगे होइया। कनि अहाँ सब एकटा एकटा कमेंट जरूर करब जे अहूँ सबके ई बरके फोन बीचमे अबैया। जखन करू सीता श्राप छै एबे टा करत। तऽ बीचमे हम कहि देबै जे हुआ एलखुन गे, कि ओ सब हँसत, कहत कि नहि नहि पहिले बात कहलहुँ, पहिले बात कहलहुँ। तऽ चलू, अहाँ सबके केहन लागल वीडियो एकटा एकटा कमेंट अहाँ सब जरूर करबै। हम मिलै छी बहुत जल्दी दोसर वीडियोमे, ताबत तक लेल सब गोटाके जय सियाराम, जय मिथिला धाम।